Mor Mahal restaurant, unit of cloud nine, hotel cloud nine restaurant. भाई इंटीरियर केहन बुझायल? हम अहाँके इएह देखबै लए आनलहुँ हेँ। लागि रहल अइ शानदार। मधुबनी लेल पहिल छै एहि तरीकाके, कियाकि अपना सब खूब घूमै छी। में शानदार छै इंटीरियर। मोर महल कैफे के मॉकटेल अलग अलग चीज सब डाल रहे हैं। देखिए इसका क्या नाम बताए थे आप? वर्जिन पिकांते। वर्जिन पिकांते की है। ई कोन मौस है? मटन नारा गोश्त। मटन नारा गोश्त। ई भेल मौस है एकर। देखो देखे में कते सुंदर छै। ई जीरा राइस नान एकेटा कहने रहियै तऽ एकेटा नान बेसी चाही। सलाद लऽ लै छी। वॉशरूम एरिया तक अहाँके एकदम सुंदर बनेने छथि, खूब ध्यान देलखिन हेँ इंटीरियर पर। के मोर महल के होइए, एतऽ अहाँ फोटोग्राफी करा सकै छी। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हमरा भऽ गेल खायके मोन मौस, और हमर भाय छथि से कहला जे एक नंबर होटलमे लऽ चलू। तऽ मधुबनीमे अहाँके क्लाउड नाइन होटल काफी फेमस छै, ओहिके नीचाँमे उनके ब्रांच मोर महल खुजलैए। ओकर इंटीरियर मधुबनीमे सबसँ लाजवाब छै। हम एक दिन गेल रही पहिले, तऽ कहलहुँ आइ अहूँ सबके देखाबी, भाइयोके लऽ चलै छै। तऽ चलू मोर महल होटल और मे देखबै छी जे लाजवाब एहन इंटीरियर आ एहन अरेंजमेंट छै ने जे मधुबनीमे एखन तक किनको लग नहि छै। तऽ पहुँचैवला छी हैया Mor Mahal restaurant, unit of hotel cloud nine. गाड़ी लगबऽ दिअ, तकर बाद देखबै छी। Mor Mahal restaurant, unit of hotel cloud nine. देखियौ हैया Mor Mahal restaurant, unit of cloud nine. ई अहाँके देखियौ हैया होटल क्लाउड नाइन रेस्टोरेंट पूरा देखा गेल है। ई जगह अहाँके तहन वाटसन स्कूलसँ अहाँ देबै जलधारी चौक, ओहि बीचमे छै। ट्रेंड्स मॉल अहाँके देखा गेल ओहिके सामने। और होटल क्लाउड नाइन बहुत पुरान छै, तऽ कोनो बतबैके चीज नहि छै। तऽ आउ अन्दर लऽ चलै छी, देखबै छी। पहिले फाउंटेन देखियौ कते सुन्दर बनेने छै। एहि होटलके खासियत एकर इंटीरियर छै। अन्दर जेबै ने एकदम लाजवाब रहत। इनकर इंटीरियर है, इनकर खासियत छै, सबसँ मेन चीज हमरा जे बुझल है। ये तऽ रिसेप्शन इनकर सबके। और एहि कात अहाँके मोर महल कैफे। तुम तो एकदम मॉकटेल वाले आदमी हो नहीं? उत्तराखंड से हो? यहाँ पे करीब बहुत सारे स्टाफ बाहर के ही हैं, पूरा टीम आप लोगों का बाहर। ये देखिए इनको, ये देख के बुझे कते क्यूट लड़का छै, एकदम स्मार्ट एकदम। अरे कुछ अच्छा भी पिलाना हमको। इंटीरियर हम अहाँ सबके देखो, देखो कते सुंदर। बेसिकली फैमिली रेस्टोरेंट छै। अगर अहाँ देखबै इंटीरियर अगर एते सुंदर छै। भाई इंटीरियर केहन बुझायल? हम अहाँके इएह देखबै लए आनलहुँ हेँ। लागि रहल अइ शानदार। मधुबनी लेल पहिल छै एहि तरीकाके, कियाकि अपना सब खूब घूमै छी मधुबनीमे। लाजवाब ई इंटीरियर शानदार छै, सहीमे शानदार छै इंटीरियर। आ भोजन जेहन करेता तऽ भोजनोके रिव्यू देब केलाके बाद। तऽ हम अहाँके जे होइ छै ने स्टार्टर, तऽ स्टार्टरमे बेसी ध्यान नहि दै छी, लेकिन इनका लग मॉकटेल ई जबरदस्त बनबै छथि हमारे उत्तराखंड वाला भाई। आपका नाम क्या है? प्रदीप नेगी। ई उत्तराखंड से छथि और ई मतलब एकदम कहै छै ने प्रोफेशनल से छथि। तो कुछ ऐसा पिलाइए जो हमने पिया ना। मोर महल कैफे के मॉकटेल में जतऽ हम बैसल छी ओतऽ अहाँके इएह भेटत। शुरुआत देखियौ, वर्जिन पिकांते जिंजर धमाका। प्राइस सेहो एकदम सही छै, कमे छै हमरा बुझाइए। ई टोटल छै इनका लग अवेलेबल। बाकी मेन कोर्स जे हेतै से हेतै। भाई आप बनाओ और पिलाओ एकदम जबरदस्त। ई हमरे लए बना रहल छथि। जहन कम्प्लीट कऽ के देता तहन देखबै। दै छियै नापता कथी कथी। देखिए पूरा प्रोफेशनल छथि। देखिए ये सब कुछ नाप के पड़ता है ना, इतना ही देना है। हाँ, ये नाप। ज़्यादा देंगे तो गड़बड़ हो जाएगा ना। नापि तोलि कऽ दै छथिन, कोनो बेसी नहि। मॉकटेलके अहाँके मधुबनीमे सेहो अहाँके काउंटर एहि तरीकाके नहि भेटत कतहु। मोर महल कैफेमे भेटत, आओर एहन प्रोफेशनल आदमी तऽ नहि भेटत। हाँ, अलग अलग चीज सब डाल रहे हैं। देखियो एक भी चीज़ को हाथ से नहीं छूते हो नहीं, एकदम पूरा प्रोफेशनल हाइजीन का पूरा ग्लव्स पहिरने छथिन, ओकर बाद चुट्टा इस्तेमाल कऽ रहल छथि। इम्हर अहाँके मिरचाइ, पुदीना, तुलसी, नींबू, धनिया पत्ता सब छै। ई देखियौ, ई नया ई सब चीज नहि भेटत देखै लए जनरली। इवन ग्लास तक के हाथ नहि लगबै छै आदमी सब। बस रेडी हो गए। मिर्ची देखियो। इसका क्या नाम बताए थे आप? वर्जिन पिकांते रहेगा। वर्जिन पिकांटे। देखिए, वर्जिन पिकांटे। चलू, ट्राइयो करै छियै। ये वही चाहिए था मेरे को, मतलब खिला देने वाला यही है। एक दिन मैंने और ट्राई किया था, एकदम नींद खोले हिला दै छै एकदम। हमरा हमरा बहुत टेस्टी लागल रहै। भाईके सेहो पियने रहियै, बहुत नीक लागल रहै। एक दिन और ट्राई केने रहियै। आउ, ट्राई करू, मोर महलमे आउ, मॉकटेल ट्राई करू, एक से एक छै। आब फोकस करबै कतऽसँ, बुझल है ने? तऽ बनबैत रहथिन, इम्हर दियौ ने जल्दी। आब फोकस करैके छै खतम केलाके बाद मासु भात पर। मौसे भात देबै, चाहे कतबो मेन्यूमे देखा देब की सब छै, लेकिन खेबै मौसे भात। आइ ओ दिन तऽ पीने रही, आइ ट्राई करियौ वर्जिन पिकांते की है। लेकिन चाहिए एहने एकदम भाई, एकदम प्रोफेशनल जे छै से मन खुश कर। ये सारा जो आइटम है, ये दिल्ली से मंगवाते हो ना आप? ये दिल्ली से मंगवाते हैं। जो हमारा केवल रेसिपी है, वो दिल्ली की ही है। रेसिपी भी सारी दिल्ली की है और ये खुद देहरादून से है। अहाँके मोर महलके होइए, एतऽ अहाँ फोटोग्राफी करा सकै छी। I love मोर महल। की भोजन कयल जाय? मौसे करबै ने, मौस भात। चलो भैया, देखियौ, ई मोर महल, एकर मेन्यू अहाँके सेहो देखा दै छी। ई तऽ ऊपरवला रहै, ई देखेबे केलहुँ हेँ। देखियौ, इनका लग छनि होइए कॉफी तॉफी, अहाँके जे होइए कॉफी चाय वगैरह, ओकर ई पूरा मेन्यू भऽ गेल। एम्हर अहाँके सूप, शोरबे जे चाही, तन्दूर, एते रास। आओर कते सुन्दर अहाँके बनेने छथिन ई, से देखियौ। आओर अहाँके जते छै से देखियौ, दही पापड़ का जलवा एते बेसी छै। हम तऽ पूरा, अहाँ सब आयब तऽ पूरा देख लेबै। तते पैघ छै जे हम मतलब, अरे तोरी, खतमे नहि भऽ रहल छै। देखियौ, ई कते पेजके मेन्यू छै से देख रहल छियै। खतम नहि भऽ रहल छै, एतऽ जाके खतम हो जाइ। एकटा कॉपी जेना, ई किताब कॉपी जेना बना देने छथिन। देखियौ भाइ, मंगायल जाय ने? मौसे मंगबै छी, देख लै छियै। की भाई, माउस वाला नहि अथी? हैया, हैया, भेटल, भेटल। हैया है मटन सागा वाला मटन। सीधा कहै छियै मटन करी दै लए बढ़िआँसँ। देखै छियै केहन मटन खुआबैया। पूछै छियै कथी बढ़िआँ बनबै छै, बजबै छियै, ओकरेसँ पूछै छियै, सेफेसँ। तऽ हम ऑर्डर कऽ देलियै यऽ मासु भात, सलाद, नान, जीरा राइसके लिए। तऽ आबऽ दियौ, देखै छियै। कियाकि हमरा रहैए सादा भात भेटल, लेकिन ई कहला जीरा राइस खाउ, नीक रहै छै। तऽ आ अनै छै, तकरा देखबै छी के विनेगर वाला प्याज आ चटनी आनि कऽ देला है। मासु जल्दी मंगाउ यौ। हँ, भूख लागल है। मासु जल्दी मंगाउ। ई कोन मासु है? मटन नारा गोश्त। मटन नारा गोश्त। ई भेल मासु है एकर। देखो, देखैमे कते सुन्दर छै, लाजवाब बनल। आब खायमे जे भाय यौ, देखैमे केहन लगैया, खायमे जेहन हुए। ई जीरा राइस, नान एकेटा कहने रहियै तऽ एकेटा नान, बेसी चाही। तू ही बनेला है ने? गड़बड़ बना तऽ बुझि जा, तैं हम बजलिया है तोरा। हाँ, कर दीजिए, भाई को दीजिए पहले। बस, ग्रेवी बेसी नहीं दे। मेरे इसी में डाल दे। बस, काफी है। भाई, शुरू करियो हम। एक ही हुआ अभी। और दियौ, देखियौ, शुरू करै छी। केहन छै? सिद्ध भेल छै नीकसँ। बतबै शुरू जे मटन पहिले खा देब, सॉरी, मौस। एक नंबर, एकदम जबरदस्त। दहिने देखैमे दुकान होटल सुन्दर है अहाँके मोर महल, तने खाओमे बने रहल छी। महल है, महल छै, कते सुन्दर छै। आ खुआओ रहल छी खाना एने लाजवाब। भाई अब अहाँ दियौ रिव्यू, कियाकि अहीं कहलहुँ हेँ जे हम खायब कतहु बढ़िआँ होटलमे। अहाँके मधुबनीके सबसँ सुन्दर होटलमे अनलहुँ हेँ। के माउस खा के बाद ज्यादा गरम छै। तऽ गरम तऽ हेबे करतै, एकदम गरमा गरम देलकै बना कऽ। हँ लाजवाब ने। एकर इंटीरियरे टा सुन्दर नहि छै, खानो सुन्दर छै। इंटीरियर तऽ बस नहि, खाना महल जेना इंटीरियर बनेने तऽ खानो देलक राजशाही वाला एकदम। आब ई पहिले खा लै छी रोटी, तकर बाद भात। हमर सबके मेन रहैया भाते पर फोकस, की भाई? पहिले ई घीच दै छियै, तकर बाद सलाद लऽ लै छी। सलाद बेसी पसन्द अइ हमरो, भाइयोके पसन्द छनि, भाइयो लेता, हम लऽ लेलहुँ। हैया आब खाना शुरू कैये देने छी। ध्यान तऽ रहैया भाते पर हमरा, कियाकि हमर फेवरेट मौसे भात अइ। हम भात इंतजार नहि करै छी जे कोइ आयत सर्व करत, अपने लऽ लेलहुँ। लाउ। माउस खतरनाक छै भाई। अय्या भाई रुक ना, कांकोड़ जेना खड़ा छै। अय्या मौस हम लऽ रहल छी। बस आब हम शुरू करै छी मौस भात। तऽ हे देखियौ, अहाँ सबके हम एकटा बात चावल बतबै खा छी, के बता केहन छै। मृत्यु आ मौस दुएटा चीज सत्य छै। तऽ हम शुरू कऽ रहल छी। और किछु नहि। मौस तऽ ठीक है भाई, एहन बनेलको है, जते सुन्दर होटल ततबा सुन्दर मौस। हम बहुत होटल गेलहुँ, लेकिन एकर जे हमरा ज्यादा मधुबनी के अंदर में तऽ एकर जोड़ा नहि छै। हम एकर फुल स्टार रिव्यू देबै, 5 स्टार पूरा। 5 स्टार रेटिंग। हाँ, पूरा रेटिंग 5 स्टार। देखियौ भाईके, भाईके हमर रहै जे आइ मौस खायब कतहु बढ़िआँ, तऽ हम नेने एलियै एकदम लाजवाब। ए बाप रे, चटनी पर चटनी। चलो दियौ दियौ। लोग सब नजरो लगा वाह, घिचू दाएँ। भात संगे तऽ आओर मजा आ जाइ छै मौसके, नहि असली मजा भाते संगे छै। वॉशरूम एरिया तक अहाँके एकदम सुन्दर बनेने छथि, खूब ध्यान देलखिन हेँ इंटीरियर पर। मधुबनीमे सबसँ बेसी दिक्कत इंटीरियरेके छलैए, तऽ सबसँ बेसी इंटीरियरे पर काज केला है।